बेटी लागी एको धो लेलियै। भात काल्हि बनेलकै ई एकर बेटी आ भुजली हम। रे बेटा, तही पतर हुआन लगै ही। अखनी साँइ के धमको जाकऽ कही जे हमरा लऽ कऽ रहब कि भौजाइ के लऽ कऽ रहब अहाँ? आँय, घर बसबऽ के हो तऽ एकर घर के फोड़नाइ जरूरी हो। याय आँय? एनी आउ न। कैला? वह ने। कहू ना कथी है? सब बात हम अहाँके इएह लग कहि दू। जल्दी एनी आउ। जइबो? जाउ हँ, लेकिन हमर बात याद रखब, ककरो कुछ सुनब नहि, बुझलियै? सुनै छी कथी कहै? चलि आयब जल्दी लेके। होतै। आइ हमहूँ देखै छियै कथी करैए। नहि घरके फोड़ली तऽ फेर हमरा नाम नहि ई बदलि दिअ। ई देखै छियै हम, हमर बेटीके जिनगीमे तऽ दखल दैए ई। एकर दुश्मनी भारी पड़तै। दुश्मनी नहि जे सोचलकै ने सत्रह बाजी जनमि कऽ जे कैले हम कलकतिया वालीसँ दुश्मनी लेली, तब कि नहि मुद्दा लड़तै कि मुकदमा लड़तै, हमहूँ देखै छी। नहि चलाइ है आँय? चलू ना, चलै छी तब। कथी विचार छै? घर नहि बसऽ देतनि हिनकर भौजाइ। कहाँ कुछो केलकै? नहि कुछो केलकै से बात नहि है। ओ कहुना चाहै है जे हमरासँ टूटि जाय। कह तऽ हम अपना बेटीसँ केना टूटि जायब? हमरा दुख दैए, हमरा हर हट्ठो घड़ी ताना मारैए, हमरा गुफरैत रहैए। आँय, गाड़ी ने 17 बाजीके ऑर्डर देनाइ जरूरी छलैए? अपन सैनिक कमाइ है, पॉकेट खाली भऽ गेल। हम अहाँके खर्चा होइए, हमरा टेंशन बढ़ैए। हमर जमाइ छी, हम अहाँ बारेमे सोचै छी जे हमरो जमाइ बिल्डिंग बनेतै की बनेतै। बात से नहि मम्मी, देखियौ भैया बाहर रहै छै, विदेश रहै छै ने, तऽ कुछो किनै के रहै छै ने तऽ भौजी चट दिना कहलक बौआ जाउ ने ओ लऽ के आउ ने, तऽ उएह आदत लागल है। तऽ आदत लागल है तऽ हम कहै छी जाबत घर पर रहबै ताबते नहि आदत लागल है। हँ। तऽ यहाँ ढिमकी के लऽ कऽ चलि आउ, नहि ओतऽ रहऽ दे तऽ हमरा घर पर रहू। लोग कथी कहते हमरा? लोग कथी कहते? अपन घर परिवार बचाबऽ के लागी की की नहि करी है, ककरा घरमे नहि ड्रामा होइ है। आँय, 52 बीघा के मलकिनी छी आ एखनी हमरा नौकरनियोसँ बतर अहाँके भौजाइ बनेने है। भूजल भात देलक आ खाइ लए कहू तऽ बसिया महकै छलै दुर्गन्ध। हाँ ढिमकी, गाड़ीके बात कहू कह। कही ना। हाँ हाँ, लेकिन ओकरा तऽ नहि कहै चाही। हाँ, तऽ यहाँ ओहिना सुधुआ मुँह बनैने रहू जे कोइ नहि मोजर करैए। कहू तऽ हम इहो सोचि कऽ बियाह केलियै अपना बेटीके। नहि नहि, एक बात कहि देखियौ, हम अहाँके बड़ इज्जत करै छी, लेकिन अहाँ ई बात नहि सोचू कि हँ हमर भौजाइ बेइज्जत कऽ देलकै चाहे किछु कऽ देलकै तऽ हम अहाँके नहि मानै छी, से बात नहि। से तऽ हँ भेलै, अहाँके भौजाइ हमरा जूता मारतै, अहाँ हमरा माय गै। मानब? कैला कहै छी? ओ ओकरा बुरा लगी तऽ नहि कही। तऽ तोरा कहि दै छियौ, यदि बुरा लगै है तऽ तो चलि आइ एतऽ। हँ, हम नहि चलि ओ मेजबान अबी। राखऽ वाला, मेजबान राखऽ वाला नहि। मम्मी बियाह कैला कैलियै? अलगे अलगे रहे लागी। तऽ अहाँ बात बुझू ने, चलू ने दुनू प्राणी जरे हमरा घर पर रहू ने। ओना नहि करू। देखियौ मम्मी, यदि जो हम अपना आँखिसँ ओहन देख लेबै ने तऽ हम ओकरा डँटबै ने भौजीके, अपना कहबै ने कि केला ओना करै छी। आ जब तक हम नहि देखै छी तऽ ओने तऽ झगड़ा कऽ के चलि आबू। गई माँ, ई कैला नहीं जाय चाही से हम जानै छी नहि। कैला? कैला? कहना, कथी ला कहना? हमरा बुझाइ एकरा भौजाइ से चक्कर चली है। हम अपना भौजाइके मतारि जकाँ मानै छियै। देखू अहाँके बेटी केना आरोप लगबै। आरोप नहि लगबैया। गलत बात है। जरूरी बात है, अहाँके भौजाइए से चक्कर है, ताहि दुआरे यहाँ भौजाइके आगा पाछा करै छी, हमरा बेटीके देखऽ नहि चाहै छी। अहाँ कहै कथी चाहै छी से कहू ने। हम कहऽ चाहै छी एके गो बात, कोनो पॉकेटसँ खर्चा बर्चा करऽके जरूरी नहि है। अहाँ हमर जमाइ छी, अहाँ हमर बात कहू, हमरा ई ऑर्डर पर चलू, तब देखियौ की से की कऽ भऽ जाय। हँ, आ हमरे घरे रहू। ओ हमरा बुते नहि होय, हम ओहन कोनो घर जमैया नहि छी। तऽ हमहूँ अहाँ घरे नहि रहब। हमरा घर जमैया बनैके शौक नहि है आ कोनो जोरूके गुलाम नहि छी कि जे कहब से अचरा धऽ के आ पीछे पीछे घूमत रहब। भौजी के गुलाम छियै आँय? भौजीके मतारि मानै छी, बेटा जकर रहै छी। तऽ ठीक है, यहाँ भौजाइया जरे रहू, हमर बेटी हमरा जरे जेती। जा, नहि हमर बेटी अहाँके घर जायत। हँ, चल बेटी। जब अपने घरे बेटी के राखे के रहे तऽ बियाह के ले कैली हमरा से? बियाह कैली एक दिन देखल आ फिल्म फिल्म जे घरवाली के अछैत में भौजाइ के अचरा धऽ कऽ तोरी जी हजूरी में करै छी। हम दुख देलियै? कुछो कमी केलियै? तऽ दुखे भेलै ने। ये दुख देनाइ भेलै मतलब थुरबै मारबै से भेलै कि बोली सब होइए, व्यवहार सब होइए, चालि सब होइए। होते ला, होते ला, हम चलै छी। एक महीना अहाँ घरे रहै छी, ठीक है? हँ। भेलै? एक महीना नहि तऽ जिनगी भर। हम एक महीना रहै छी, चलै छी, देखै छी ने। तऽ एक महीना चलू जे जेना होतै हमर कथन है अहाँ घर जमैया बनि कऽ ओतऽ रहू आ एकरासँ आधा आधी फाँट करबा कऽ पूरे जमीन जथा फाँटि चुटि कऽ अहूँ मालिक लग अपना नाम पर धऽ लू। मम्मी दू भाई के जमीन है, एक ना एक दिन तो आधे आधा होते ना। गई माय जर में छी ने तो उ ठकुराइन जी करे हमरा देखी तो। देखी न रौआ आब देखी न ओकर देह दशा देखिया तोहर देह दशा देखी। कुमार में छलैया रोड पर चलै छलै तऽ रोड दल दल करै छलैया आ अखनी हमर बेटी हवा बिहार जकाँ पता यऽ, खेनाइ पिनाइमे सेहो दुख है तकलीफ है। सब बात सही है, हाथ पर जोड़ै छी एक बेर हमरा साथे घरे जाय दू, कनिको जे कमी भेल कनिको जे लागत तऽ हम चलब अहाँ बेटी साथे घर घरे। अच्छा ठीक है, एक बेर जाय दू। बेटी जाउ अहाँ यहाँ जाउ बेटी, अखनी बात लाइन पर अलू तो की करी है जाइते देरी यठा बच्चा घर में गिरा दी है। माय गई हम जाब आउ आ 2-3 दिन होते ना तो हम झोटा झोटी स्टार्ट कर देबो तब अपने दिया जाए पड़ती ना। हाँ ठीक है, यही पर अखनी कहुना मिलान से कहुना जेना अनलक तहिना चलि जायब, नहीं तो छोड़ देता फिर हम कतऽ गाड़ी घोड़ा करूँगा ढौआ खर्चा भऽ जाए। एहि जंगल में हमरा डरो लगतै। चल ना कथी ला छोड़ता। हाँ केना छोड़ देते जरे एलियै ने। ये कनिया सुति रहलियै के? कथी भेलै? सुतल छलियै। अपना कैमरा में से अपना तो कुछो जूरी नहीं तो हमरे से मांगते नहीं तू कौन सी? आय योगा करै छ रामदेव बाबा वाला। करी कथी कनिया ओहि दिन जे विदाई में तोरा पड़ल छल ने ललका लिपस्टिक। हाँ। लाब त लाब त। हमरा से कथी मांगे छी? अपना देवर के कहियो ना चट सानी किन के आनि के देत। बड़ मजाकिया छ तू हो ना। नहीं मतलब नहीं है कतौ नहीं भेटे है तो छोड़ देना। हम कहबे ओना देवर के कहबे तो ओना लाबि देतै लेकिन नहीं कहबे। दोसर है उ वाला पसीन छलै कि तै दुआरे। कैला नहीं कहबे? कहियो लाबि देत बड नीक लागत लाबि देब तो कहबे नहीं लाबि देला। बुझाय कनि माथा ताथा दर्द करे है एना कर न जा सुत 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 मुंडा भ जाय जा सुत। एना कैला करे है मुंह टेढ़ करे है टेढ़ टेढ़ जवाब दे है बहुत कथी रहल है समझे नहीं आवे है। कहबो नहीं के लिए एना तो ओना कहियो नहीं करे छलै। भौजी खा ले दो ना। खाइला या कनिया के कहै छी केना कहिए कहबो करिए तो कथी भेल? दूर की कहू कनिया के अखन कनि एकटा बात कहली तऽ तिहन से बदल जेना बुझाए हम कतेक दुश्मन छी। कहिया से हमरा से पीत है लड़ाई झगड़ा भेल है हम तते नीक से बजलिए आ ओ ठाड़े ठाड़े जवाब टेढ़ टेढ़ दे। एना कहलकै कि? हाँ मुँहे मुँह लगे। थुर दियो। नहीं से बात हम नहीं नहीं बोलू थुर दियो। नहीं केहन बात करै छी? अहाँ से ओना बात करते से नहीं हमरा अपना आश्चर्य लगलै एहन तऽ नहीं छलै पता नहीं एकरा के कथी कहि देलकै कि भल कि माथा दुखाइ देत हमरा बुझाइ। माथा कुछ नहीं दुखाइ भौजी। अहाँके एगो बात बुझल है? अपना सब जे घूमे गेल छलियै टूर पर। हाँ। ओकरा मताइ कथी दुनू फुदुर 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 करै छलै आ हम तकै छलियै दूर से ना तऽ ई मोटकी के पिता के तकै छलै हमरा पर। ओकर मताइ के कुछ न कुछ दिखै नहि होतै। एक बात कहियौ जाके थोड़ दै छी। बौआ अहूँ ने केना करै छियै? थोड़ा वाला पीटऽ वाला बात नहीं करू, समझाबऽ वाला बात करू कि दोसर के बात नहीं सुनतै। आब ओतऽ बियाह भऽ के आयल है तऽ ओतऽ घर परिवार सम्हारतै मिल कऽ रहतै समझाउ बुझलियै? अहाँ नहीं बुझै छी भौजी। अभिये से जो ओकर मन बढ़े लगतै तऽ काल्हि खुना जाके 2 गो बर्तन आ 2 गो चूल्हा कऽ देतै। अहाँ नहीं बुझै छी बात। लेकिन अखन ते कुछो नहीं कहू हे बौआ, अखन ओकरा समझाउ मात्र बुझलियै? समझावे ले तुम समझेबो नहीं बनते ना तुम थुरबो करबो। बौआ हे कनि समझा कऽ बच्चा है देखो हे कनि बुझा कऽ उम्र कम है दिमाग नहीं है ककरो बात पर लागि जाइ है आ बौओ तेहने हुंड है हुंड थुरि देबै थुरि देबै। भगवान करे कुछो गलत नहीं हुए समझा बुझा के राखी।